तऽ हमरा गाँवमे भए रहलै हँ गणेश पूजा से तऽ अहाँ सबके बुझले यऽ। तऽ चलू हमसब देखाबै छी, एकदम सजावट सब एखन भऽ गेलै, डेकोरेट सब बहुत किछु भऽ गेलै हँ। तऽ चलू अहाँ सबके देखाबै छी। आइ हालाँकि चौड़चन सेहो छै, तऽ सबगोटे चौड़चनके हार्दिक शुभकामना। हालाँकि पोस्ट तऽ काल्हि करबै, अहाँ सब काल्हि देखबै, तऽ आइ कहि दै छी, बुझलियै कि आइ बना रहलियै ने। चलू देखाबै छी अहाँके मन्दिर गेलाके बाद ओतुका नजारा। चलू देखियौ अहाँ सब, ई रास्ता परका लाइटिंग छै जे हम पूरा देखा रहलहुँ हँ। आओर चलू मन्दिर तक लऽ जाइ छी, जतऽ मन्दिर पंडाल बनल छै, मूर्ति राखल गेल छै, ओहिठुमका दृश्य सेहो देखाबै छी। चलू देखियौ, ई पंडाल पंडाल छै। ई पूरा पंडालके ई गेट भए गेलै। आओर अन्दर चलू, मूर्ति देखाबै छी अहाँ सबके। तऽ देखियौ, एहिठमा सब आदमी छथि पंडालमे। ई पंडालके अन्दरके नजारा। देखियौ, गणपति बप्पाके, रिद्धि सिद्धि माता दुनू साइड, और देखियौ मुसरी जी और गणपति बप्पा छथि। बताउ अहाँ सब केहन लगै छथिन, कमेंट करू। आदमी सब जे हरबीरो कए दै छथिन पूजा टाइममे, ओहिके लेल ई प्रतिबन्ध कयल गेल। देखियौ, सब आदमी तऽ ढङ्गरियाल छथि, राति एकदमसँ बिता रहलथि हँ गणेश भगवानके सेवामे। सब एकदमसँ जागरण कए रहलथि हँ। अच्छा, देखियौ, ई दोसर रास्ता छियै। मतलब तीन गो रास्ता छै, तीनू रास्ताके सरियाल एकदम पूरा सजायल गेल छै, जे देख सकै छी अहाँ सब। एतऽसँ देखाबै छी, दूर दूर तक देखै छियै, अहिना पूरा दू साइड छै। एहि साइडके गेट देखियौ। छोट छिन एकटा ब्लॉग रहय जे अहाँ सबके कनि समयमे देखेलहुँ। आब अहाँके सबके पूजा आरती, एतुका जतेक भी मतलब कार्यक्रम होइ छै, आरती सबमे भव्य आरती होइ छै, सेहो अहाँ सबके देखायब। तऽ दोसर ब्लॉगके इन्तजार करू अहाँ सब। धन्यवाद। हालाँकि शॉर्टके हिसाबसँ, मतलब शॉर्ट बना बना कऽ सेहो हम पोस्ट करैत रहब पूजा आरती सबके फेसबुकपर, अहाँ सब देखैत रहू। धन्यवाद।